जेबै खाया कोन थाल में बौआइत रहै छै आय आइ टांग नहि तोड़ि देबौ हम। जा, हम नहि जेबै। नहि जेबही? आय, हम नहि लुकबा। जा। खतरा मारबौ कि टांग तोड़ि देबौ हम। स्कूल जाइ छी तऽ मालै आ जल्दी। हरो दिन सरवा जे है डोका टोकरा बिछैत रहैया चौर में जाकऽ। हैं, बाप तऽ एको रत्ती ध्यान नहि दै है का। उ सरवा अपना दुनिया में लागल रहैया आ बेटा कतऽ बहलल होइ है तै कनको चिंता नहीं। चल, रुकले रे। ना जाबौ, ना ना जेबै, ना जेबै लाला ना, हम नहि रुकबै। नहीं रुकबही सरवा। देख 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 देख, सालो ले ले। मिल गेलै से रे। हे हे हे, सरवा के मारबै हम। दादा बुआ। यहाँ कादो में चौकी देबौ हम, यहाँ कादो में। दादा बुआ। देख दादा के सरवा बो कहै है। पकड़ दादा बुआ बुआ बुआ। ये ये दादा के बो कहतै। तू समय देखियो हमरे बतिया रहल हन। चल तू आइ आइ खिदमत हम कऽ देबै। दादा बुआ बुआ पकड़ बने चले। चल ये आइ पकड़े में तो मैं तोरा सारा तरह तू कर देबौ। हम तऽ जेबे नहि करबै, जेबे नहि करबै। चल चल, तू की बुझै छी? आइ चल आइ मरे बाय का हर पा तोड़ि देबौ। पकड़िए ने देबा तऽ हाल बजल की तुलबा पकड़ ले। हम नहि जेबै, हम नहि जेबै। चल के दादा, हम नहि जेबै। सब तैयार भऽ कऽ जाइ। ई सरवा जे है घोंघा बिछेला। हमरा बाड़ी में भिंडी बोरासी आ साग सब या सब रंग के आ सब काम हम दिए तोड़ तोड़ के। एको गो पुतहुआ सब ध्यान नहीं दैया, तोड़ के आनि के खाओ आ से नहीं, खाली घर में रहते लागल। बाप रे बाप, सब काम हमरा देखऽ पड़ैया। एहन ने देखलो हम पुतहुआ सबके, बाप रे बाप, किछु नहि हमरा सुना रहल यऽ। बाप रे बाप, नया नया देखे नहि छी चला के। हमरा ने देखाई कि तोरा ने दिखाई दे? हमरा के तऽ एते रोड छै तऽ हटा के नहि चला रहल छै। तखनी से सिटी मार रहल पी पी कर रहल छ त सुनाही ने दे, कान बहिर भगलल की? कलुआ गाड़ी चलबै छी रे, चलबै के लूरि छौ पहिले तोरा। चलबे नहि आबै तऽ हेते गाड़ी चलबै छियै एखन? हैं, सरवा सब नहि चलबे, सब चीज के नाश कऽ देलक हन। कथी नाश भऽ गेलै? कथी भिंडी के नाश भऽ गेला बोरा से। ए, एक रत्ती भिंडी ने एकरा भिंडी। एक रत्ती 100 रुपया केजी छै। 100 रुपया केजी? जे जाके बोला ने 20 रुपया लऽ तू लिअ। जाके ने बोल, छोट पकड़ के फेर अथी कऽ देबो रे। की बुझै छी रे? बाप कलुआ गाड़ी छै चलबै हर छै। मारै छै एकर कान बहिर, कान के साफ करे ला जे कहि देलियै। सरिया के गाड़ी के थूक फाड़ि देबो से कहि दै छियौ। देखा तखन थुरि के। कथी रे? थुरि के देखा रे? देखा तखन। अथी बुझि रहल छै तू रे? ला, खेल मिया के पकड़ा, टोपी रे। पकड़ा। सरवा ने तरे जादे ही फूल देबो कथी नहि तऽ फूल? जेल में सड़ा देबो तोरा। ओ तू जेल में कऽ देबो? कहू की बुझि रहल छी मर्डर तू रे? तोरा कऽ देलियै। हां। मर्डर के नहि देबै रे। कथी? मर्डर भऽ जेबै तब बुझबी तू रे। अरे कनी सब्जी गिर गेल तऽ धक्का थोड़ी लगल। हां। तऽ धक्का गिर लिया रे, हम साथे गिर लिए रे, साफे करे है कर। करैया देख के हमरा। चलता है ये ने कान में तू दिला रे ठेक देख के के चलबै छै। अरे मुंह ने लगावा। तू जा दे हमरा साथे की। फुटबॉल तक फुटबॉल के तरह सीधा गुड़का देबा। भाई, 100 टका मिल सरवा सब निकल रे, खाली फुटानी जेना अथी। हम चीर गेलियै हन ई ढोलवा के बेटा छै, नहीं हम उपराग देलहुँ तऽ फेर कथी ले। Oh shit, इस गाड़ी को भी आज ही खराब होना था और अभी तक मैं कॉलेज नहीं पहुंची हूँ। कब पहुंचूंगी? मेरे साथी सब चले गए होंगे, कैसे मैं कॉलेज पहुंचूंगी? Excuse me, excuse me, excuse me, excuse me। बोले कि देखिए ना, मेरा गाड़ी खराब हो गया एक्चुअली, इसलिए मैं मुझे कॉलेज जाना, मैं लेट हो गई हूँ। ओ कॉलेज जाय के है? हाँ हाँ, मुझे कॉलेज जाना है। हमरो कंपनी जाय के है, जाय छै कंपनी काम करे ला। बोले कि प्लीज छोड़ दीजिए ना, मुझे कॉलेज का लेट हो रहा है। अरे अहाँ के छोड़बै तऽ हमरो लेट भऽ जेतै। ओना पहचानलहुँ ने अहाँ के, के भेलहुँ अपने? हेलो, मेरा नाम जूली। अच्छा, अहाँ के नाम जूली? हाँ। हमर नाम मंगल भेल। अच्छा ठीक है, हम बैठे तो? अच्छा ठीक है, चलू बैसू। बोले कि आप बहुत अच्छा आदमी हैं। अच्छा। आजकल कौन किसी का सुनता है? चलिए, आप बोल दिए तो बहुत अच्छा, thank you, thank you. चलिए, मुझे लेट हो रहा है, जल्दी छोड़ दीजिएगा। अठगोरवा के जे है उपटाबैत उपटाबैत हम थाकि गेली, लेकिन अठगोरवा जे है पाछा छोड़बे नहीं करै है, छोड़बे नहीं करै है का। जे हो हमरा माल जाल के देह पर रोहनी चढ़ै है यौ भाई सेहो साहब। नहि चढ़े दै है का। यौ भाई साहब। की भेलियौ? की भेल? हाँ, बेटा के एते मोन बनल जा से लेके गाड़ी खरीद के देलियै हन। हाँ। से लोग के ठोकै है। बुझियो बुझियो, इधर आओ इधर आओ। कथी बुझू? हम भाई के बाड़ी से सब्जी तोड़ के आबै छलू से तना ने ठोकर मारलक हन से मुँहे भरे गेलू आ सब्जी से गिर गेलै सब्जी। यो हमर बेटा यो। हाँ यौ। बुझियो बुझियो ए शर्मा के। शर्मा के कहै छी तत फुटानी करिया से नहि कहै, रोड पर चलबै तऽ ठोकै ला देने छै से आदमी के खून कऽ दियौ। यो रास्ता पेरा छै तऽ कम से कम अहूँ के जे कात भऽ के चले के ना चाही। आय कात ककरो बाप के नहि छियै, जमहर मन नहि हैत तऽ नहि चलि सकै छी। गाड़ी वाला जे अपन सावधान से चलतै यौ। आय देखियौ उ तऽ तामस गुस्सा में जे है तामस पीस में अंगना से चललै हन क तमसा क, बुझलियै? तऽ तामस चललै हन तऽ सब के हमरा पर झाड़तै यौ। आय हमरा की बिगाड़ने छलियै? मुँहे पर घिरलू समझ के मुँह फुटि जेता तब की होइत? आ झोलती तू हमर। से तऽ बहुत बड़का बात भऽ जेतै। की कहै छी क? की कहै छी? की कहै छी? सब्जी में कते महगा छै से हमरा बेटा माल के दिअ पड़ल, सब खराब भऽ गेल सब्जी। अच्छा ठीक है झुनल बाबू, हम समझेबै अपना बेटा के। समझेबै नहि, आइ दिन से करत ना तऽ नहि हम अहाँ पर केस करब तऽ फेर कथी लए उजाड़ि देब अहाँके, लड़ैत रहबै छोड़ब नहि से कहि दै छी। अच्छा ठीक है जाओ बुझियौ। हाँ से समझा बुझियौ। बेटा के। आइ आइ बेचारा के धक्का मारि गेलै, ओ बचि गेलै तब ना, अगर जब मरि जैतै तऽ लेनी के देनी पड़तै कि नहि पड़तै? ई कथी कहतै छोड़ा घर में से नहि जाय। धाँइ धाँइ जे बेटा के मारि बैठलै, बौओ के मारि बैठलै आ तमसा के घर से निकललै हन आ तकर बाद बेचारा के धक्का मारि देलकै। बुझौ तऽ एना करतै संसान आ जाइत नहीं। बेटा किया बदमाशी तू करैत रह छै? किया कहैत रह छै पढ़ऽ नहि जेबै? कते तू दादा के परेशान करैत रहै छ? बाबू रे पढ़बे लिखबे तब ना जाके आगे बढ़बे जिंदगी में। आय आ नहीं पढ़बे लिखबे तो वएह भरि जिंदगी भैंस चरेबा। दादा जे कोनो दूगो बात कहैत रह तोरे भलाई के खातिर आ से तू दादा के बकियाबैत रहै छी, जहाँ से आ कहैत रहै छी कहता कते बुरा लगतै हुनका। नहीं बुलबा हमरा खाली लेबा ले तोरा तो गे कतो मारि देबो मारि देबो। तोहू तऽ पढ़ऽ नहि जाइ छी ताहि दुआरे तऽ जाय तोरा खियारे ला। आय तब तऽ अखन पढ़ि के ली कते निका भरि पेट खा के आ तब जाके आराम करबा। हाँ बाबूजी एले हमर पोता। हाँ आबि गेलै। एला बौआ। हाँ बुझा बुझा। आय आ हम कृष्णा लगन छलै कि हमर पोता अब याद तब याद क। आय आ तऽ लेट कतऽ भऽ जाउ रे, कतऽ भऽ जाइ हौ? ई देख आबि के तऽ चले हो। लचता में लेट नहीं लगता है कनी खेले कतौ बतिया लगै छै छड़ा सबसे, बतिया लगै छै का। देखै छ इनको तोरा देर भए दादा के कते चिंता भऽ जाइ छै कि हमर पोता कहाँ रहि गेल आ से तो दादा कते परेशान करैत रहै छै। बाबूजी चिंता केना नहि होतै, जा धरि स्कूल में रहैया तब तक बुझा प्राण लटकल रहैया जे पोता कखनी आयत कखनी नहि। आय देखा बौआ मुँह कान देखा, मुँह कान देख। देखो तो देखो निछड़ल केना हो रे, निछड़ल केना हो ई गाल? धिया पुता होते कतौ न छड़ा गेल धिया पुता में खेल धूप में तऽ एते किया परेशान होइ छथिन? रे हमरा पोता कुछो भऽ जेतै स्कूल में आग लगा देबै। हां लगा देबै हम स्कूल में आग। धिया पुता कतौ खेलतै धूपतै, धिया पुता में लड़ाई झगड़ा होतै कतौ न छड़ा गेल कतौ चोट लागि गेल ताहि में कोन बड़का भारी बात छै? अपने किया खिया रहल एकरा भरि थाली दियौ ना कोच कोच खियाउ ना। या खियाओ हमरा से नहि होतै, या खियाओ। हम चाहै छी कि हमर पोता जे बलंट बने। तब हमरा से कोच कोच के खियातू ना तऽ हमरा तऽ नहि खाइ छी। ताकि गाँव में ककरो चले नहि। जा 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 खा ले ना। तोरा कहै छै खुआबै ले। बाबूजी ई नहि खाना खेथिन? हम खेबै अखनी हमरा टाइम है का मान जाला ई बाकी। सुन की खा पी का आ दलाने पर अभी है बुझली मथानी पर चलै छियो। हम भेज देबनि जाथुन ना। अबै छी कनि माल जाल के पानि करू। हम जेबे ने करबै बुलबा ना। फेर गंदी बात नहीं फेर बदमाशी गे बुलबा पानि दै छलै। देखो तो गे दैया के दैया तऽ कथी भेलै बूढ़ छलै तऽ कथी भऽ गेलै? आँय देखै छी तोहर कते ख्याल रखै हौ, कनिको कतौ खरोच अबै है तऽ तोहर दादाजी के चिंता भऽ जाइ हौ कि कतऽ हमर पोता के चोट लागल कतऽ केना की लेकिन भेल। हमहूँ दादा के बहुते प्यार करै छियै। परेशान किया करै छै? ओने जा आबि गेलियै? बाबू एलो बाबू एलो। बेटा हम खाना दे पूछि लै छी। कहलिया खाना पीना निकालि दो, खा लो ना पैर हाथ धो कऽ। खाना खेबै चाहे नहि खेबै तोरे टेंशन हो? हाँ तोरे टेंशन के चल निकल निकल जा चल निकल जा। नागे अरे की बाबू आयल अखन जिए 10 गो रुपया मांगि लेबै बाबू छियै ना। नहीं अखन नहीं जाब। हे बाबू बहुते तमछा अखन गोछा में एकर माइल बैठत हमरो। हाँ जूली फोन की थी? हाँ हाँ मैं फोन की थी। बोलो। बोले क्या जब से आपसे मिले हैं ना तब से पता नहीं क्या हो गया है, सो मन ही नहीं लगता है। और क्या बताएं, कहीं भी अच्छा नहीं लगता है मुझे। अरे क्या कहो जूली, वही हाल तो मेरा भी है। पता नहीं हमको भी क्या हो गया, नहीं हो गया। तुम्हारे बिना हमको मन ही नहीं लगता है। दिल तो करता है कि सिर्फ तुम्हारे साथ ही रहूं, तुम्हारे पास ही रहूं। तो आइए ना। आओ। हाँ। कहाँ पे? वहीं पे। हाँ वहीं पे मिलते हैं दोनों आदमी और खाना पीना खाएंगे होटल में जाके। अच्छा ठीक है डार्लिंग, तुम चिंता मत करो। आ ठीक रहे है हैं आप? हाँ आ रहे हैं। ठीक है डार्लिंग। हाँ बोलिए ना। आ रहे हैं। अच्छा ठीक है आइए। हाँ, लेकिन जल्दी आइएगा, लेट मत कीजिएगा। मैं अरे आपको जल्दी देखने ही के लिए आएंगे। बेकरार हूँ। तुम्हारे लिए हम काम भी छोड़ देंगे, सब कुछ छोड़ देंगे, लेकिन तुमसे मिलने के लिए जरूर हम आएंगे। पक्का? पक्का। हाँ, हाँ। कैसन जमाना चलि एलै, बाप रे कते महंग भए गेलै तोर तरकारी। बारिश जे होइ छै होइते मात्र तोर तरकारी महंगा जाइ छै। बाप रे बाप 500 रुपया लेके जाइ छलियै तऽ एक झोरा सब्जी लबै छलियै, अभी तऽ झोरो नहि भरै छी। चारा पट्टी वाली की भेल, कल कोने छियै? कानून तो की करू, की करू, खाने के अलावा कुछ कर नहीं सके छी। अरे होत की हमर तो संसारे उजड़ गेल, संसारे हमर उजड़ गेल। संसार उजड़ गेल? अरे भाई जे घर वाला पर भरोसा क अपन माँ बाप और रिश्तेदार के छोड़ के वह घर वाला हमरा साथ विश्वासघात कर रहल या। ऐसन कौन बात कनिया, की विश्वासघात करे बताओ ना हमरा, की भेल? ओकरा पर विश्वास क कम अगर बाल बच्चा के पोस रहल छी, परिवार चला रहल छी पूरा, कि हमर घर या हमर संसार या हमर या सब कुछ या, लेकिन हमर घरे वाला हमरा छोड़ के दोसर लड़की के साथ बातचीत करे छै। गे मिया गे, गे मंगला बौआ तऽ ओइसन नहि रहलखिन हँ। की कहै छी, जखन कतौ से आयत तऽ हमेशा गायर बात मारत पीटत और हमरा सामने वाला लड़की से बात करत। कोना कोना के ई जहर पी के हम रहि रहल छी से हम ही बुझै छी। आ ये कनिया, तहाँ ससुर के किया नहि कहै छियै? आँ की कही हम ससुर के, की कहिए? आय करे की हम ओकरा कही कि हुनकर बेटा एना ना करे छै? उ तऽ केकरो बात मानबे नहि करे छै। जहाँ तक कि घर में जखन आबै छै तखन हमरा मारा, बौआ के मारा, बाप के बात कह, केकरो बात नहि माने छै, अपने मन के मर्जी करे। ये कनिया अभी जे नहीं कहबै बाबूजी के अहाँ तऽ बाद में कहबै, तब जब बात आगे बढ़ जाए तो तब केना की करबै? आँय अभी कहबै तब ना दू गोटा ओकरा समझौतै बुझौतै, पर पंचायती बैठौतै, ओकरा कहतै बेटा के समझौतै। आँय नहीं समझौतै आ कल लड़की से बियाह शादी कऽ ले तब की करबै अहाँ? अरे पंचायती बैठा के की करतै ये बही, की करतै? ई हाथ काटै छै तऽ अपने दर्द होइया, ई हाथ काटै छै तऽ अपने दर्द होइया। ना हम घर छोड़ के जा सकै छी, ना नैहर में कुछ कह सकै छी। अगर नैहर के लोग कुछ कहतै तो बरसा बरते कहते कि सासुर छोड़ के आबि के नैहर में बैठ जाओ, कते दिन नैहर में रहबै? नहीं नहीं, नैहर में जाकर कथी होइ छै, भाई भौजाइ छै, उन्नी से उ ताना मारलक, उन्नी से उ ताना मारलक, उ दूगो बात करलक, उ कहलक। जब घर वाला नहीं नीमन रहे ना तो आदमी के लिए संसारे बंद हो जाइ छै पूरा, समझ लिअ। हाँ तो बात है, घुट घुट के जी रहल छी, तो घुट घुट के मरि रहल छी। अच्छा ठीक है कनिया, हम हमरा समझ में नहीं आवे हम की करू नहीं करू। मंगला बौआ जे मिलतै तऽ हम मंगला बौआ के कहबै, ये बौआ अहाँ एना नहीं करियौ, बाल बच्चा भेल बीबी है ओकरा छोड़ के अहाँ एना करबै तऽ इच्छा नहीं निमन। ठीक हम जाइ छी बाजार, हमरा भेंट होतै तऽ हम कहबै। देखी केहन जमाना चले, एते सुंदर घर वाली है आ से हम नहीं कहै छलियै मंगला बौआ ऐसन है, आ तब देखी छौरी से बतियाइ गे दैया गे दैया कैसन छथिन। आँय बोले कि मेरे पास कैसा लग रहा है आपको? बहुत अच्छा लग रहा है, बहुत सुकून मिल रहा है। जी तो करता है कि ऐसे ही तुम्हारे बाहों में सोए रहूं। तो देरी किस बात की है? लेकिन पर क्या करूं, जब भी मैं घर जाता हूं तो बहुत टेंशन हो जाता है, दिमाग मेरा खराब हो जाता है। अरे दिमाग क्यों खराब होता है? जब हम आपसे प्यार करते हैं, आप मेरे से प्यार करते हैं, तो फिर देरी किस बात की है? अरे बाबू, आपके लेके दिमाग नहीं खराब होता है। जब मैं घर जाता हूँ ना, हाँ। तो मैं अपनी बीवी का चेहरा देखता हूँ ना तो मेरा दिमाग खराब हो जाता है। अच्छा। क्योंकि मैं उसको देखना नहीं चाहता हूँ। बोले कि जब से आपसे प्यार हुआ है ना तब से क्या बताएं, एक मिनट भी आपके बिना मुझे रहा नहीं जाता है। और आपको नहीं देखती हूँ तो बेचैन सी हो जाती हूँ। सोचती हूँ कि कब उनसे मिलूँ, कब उनसे मिलूँ। अरे डार्लिंग, वही हाल मेरा भी है। पता नहीं क्या हो गया, नहीं हो गया है। मन तो करता है, जी करता है हमेशा तुम्हारे पास रहूं, तुम्हारे बाहों में रहूं, हमेशा एक दूसरे के देखते रहूं, ऐसा मन करता है। और जी तो करता है कि तुमसे शादी कर लूं। शादी कर लूं? हाँ। तो इस बात में देरी किस बात की? शादी कर लो ना, मैं भी तैयार हूँ शादी करने के लिए। और मैं सोचती हूँ कि अपनी जिंदगी का शुरुआत कितनी जल्दी हो। सच में? सच में। आप मेरे से शादी करने के लिए तैयार हैं? हाँ डार्लिंग, जब तुम तैयार हो तो मैं भी तैयार हूँ शादी तो करने। देरी किस बात की, जल्दी शादी कर लो ना। सच में? सच में। को सब बकरी चोरैया आ तोरा चोरैत की होइ छौ? तोरा कट कट के हमरा दिअ पड़ैया। अगर तोरा हम बजे हजाम के बजा के तोरा दाढ़ी हम छिलवा देबो। हम तोरा हम ऐसे हम तंग छी तोरा से। आ तकर बाद तोरा हम सोल्डर से शैम्पू से नहा देबो तोरा हम। ओ दादा। हाँ की भेलो? दादा हो, दादा हो, हाँ। एगो बात कहिया। कथी? कहलिए कि दादा हो कनी खैनी दहाक, दादा हो कनी खैनी दहाक, अपनो खा कनी हमरो दहाक, कनी खैनी दहाक, कनी खैनी। मारबौ ना बहिन के, तोर दादा छौ से हमरा से मांगिते नै छौ आ तोहर बाबू छौ से। अले दा, हमर दादे कहलका कनी खैनी देला दा। मारबे तत मार हमसे हगा हगा फड़िएबौ तोरा। एना क्या बाजे छक? क्या बजबै रे? कनी दाग न खाइ के छौ तोरा सब आ मानै छी दादा के पता नै से रे। अच्छा त हम हाँ। कहियो कनी कनी खा लै छियै। सरवा ने इहे भाई के बाप पढ़बै छौ रे, खैनी खो आ दादा सब पी। कनी दाग न बाप हगा हगा भरेबौ तोरा। नै देबा? नै देबौ रे। नै देबा? तोर दादा त मानिते ए छौ। ए दीनालाल, दीनालाल दादा सरवा हम बुआ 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 मारबो हम दीनालाल सरवा। दादा बुआ मजाकुआ छियौ रे, बुआ, बुआ, से बुआ। मजाक हम करै छै रे। बुआ सरवा तोरा हो छौ। ए तोर दादा के जाके बुआ कोबा तोरा बुआ बाप बुआ के कोबा रे। बुआ ओइ ना बच्चा तो सरवा तू हमरा से बदमाश पहिले छी रे। पकड़ ले। सरवा नै त नै बुआ बुआ करै छै। बुआ। तोर बाप के भुआ, ए बुआ तोर दादा के भुआ। बुआ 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 तोरा हम छोड़ देबो रे, तोरा हम छोड़ देबो। पकड़िए ने देबा। ए देखा हे बुआ बुआ रे सरवा रे, फाड़ देबो रे। कोइ ना बचे तो रे, भगा देबो तोरा। सरवा नंगा कऽ देलक हन खोलि के पूरा। की संस्कार दै छै my बाप से नै कै आ की संस्कार दै छै कर दादा सब तेहने खानदान छै। आइ सिल्ला के चिराबै लए हमरा यारा मशीन पर लऽ जाके छलै आ से ठेला वाला के भिनसरा कह के एलियै आ से एखन तक ठेला वाला नहि एलै हन। आइ बुझियौ का छोड़बै कते लेट भऽ गेलै। यौ, अपना पोता के नहि समझाबै छियै। हैं यौ की भेल अहाँके? की यौ? भेल? जे छला खैनी मांगे ला हमरा से आ भेजने छलियै। बुझक हैं? बुझक यौ, हम किया भेजबै खैनी मांगे लए? आ से हमरा खैनी नहि, अहाँ खैनी वाला छियौ, अहाँ खैनी वाला छी। तऽ किया जे छलै अहाँके दादा मांग पोता मांगे ले? हैं ये हम नहि अपना पोता के भेजै छलै अहाँ लग। आइ तो की हमरा भेल? हम की भेल? खैनी नहि देलू से हमरा धोती खोलि के नंगा कऽ देलक हन। बकरी चरबै छलू तऽ धोती खोलि देलक? हाँ देखे नहि छियै सबसे गोबर तोबर लगा ए देलक। हमरा घर पर यहाँ लागल रहै छी का। कथी लागल रहै छी यौ? ओहि दिन हमरा बेटा के बारे में उपराग दैत रहै छी का देली, आ आइ पोता के बारे में दै छी उपराग। ये संस्कार दै छै पोता के, गाजा पी खैनी खो। हैं अहाँ केहन ओकर झूठे के लगा बैला के कहै केहन ओकर बाप छै से संस्कार नीक नहि देतै आ खराब देतै। अइ अहाँ के संस्कार नहि है ठीक। आ बेटा के की संस्कार आयौ? बेला किया? कहीं के निर्लज्ज बेला कहीं जादा के। है ई छी। हमरा घर पर लागल रहै है। सीधे बेटे ढोल सरकार देब छोड़ब ना हाथे। अहाँ के सरकार देब ढौ हम। सरकार के सरकार देब ढौ। छोड़ब जाओ, गलती केलक पोता आ हमरा सर के भाई ओहिसँ बेर पहिले बेर अहाँ जा के करब। खुचका आनि दै छी अहाँ। किया एहन करैया घर के की बदमाशी? दुश्मनी है अहाँ के यौ? कमरो जाइ छी अहाँके पोता हमरा आबै के धोती घीच देलक आ भाई मारलक गोला लोक अथी छियै यौ। आँय हमर पोता गलती कऽ नहि सकै है। अहाँ केना ओकरा बुझै छियै? संस्कार देने छियै, संस्कार सिखेने छियै। बाप कालुआ संस्कार देने छियै, अहाँके संस्कारे ने आ पोता के संस्कार दै छियै यौ। कल खड़ा यौ। आँय कथी के संस्कार खड़ा कथी अहाँके बेटो ने गुदा नहि या एको रति हाथ से। यौ अहाँ के बेटा ने गुदा नहि हमरा है। ने किया गुदा नहि है? छै? क्या हमरा पुतहु बेटे मार के बेटा हम तऽ घर बेटा के अंगना? संस्कारी छी। आ हमर पुतहु तऽ जे भगवान नहि छै बाप हमर। के अल्हुआ करै छी संस्कार या क्या झक बाप के अल्हुआ करै है। के अल्हुआ करैया। तोहर के करनी धानी कुछो नहीं है, कोठी तर बिछौना बुझक का। बेर बेर या का हमरा उपराग दै है का। हम आदमी नहीं, हमार खानदान खराब, हमार बेटा खराब, पोता खराब। है मेरे सांसों में मेरे पिया, मैंने पिया को वचन है दिया, जन्म जन्म तक साथ रहेंगे, दुख चाहे सुख हो मिल के सहेंगे, है मेरे सांसों में मेरे पिया। हे भगवान, कते बड़का गलती हम करे छलियै कि अपन घर वाला पर हम शक करे छलियै। अरे बातचीत करे छलै तऽ भऽ सके है काम काज करे, ओही में से कोई होते दोस्त महीम, हुनको सबसँ बातचीत करे छलै, आ ताहिके हम गलत बुझि जाइ छलियै। कतहुसँ अबै छलियन तऽ हमरा बातचीत कहै छलखिन हँ, इएह दुआरे न कि हमरा में काम काजसँ लेट होइ छलै ताहि दुआरे, और ओहो बातके हम गलत मतलब निकालि देलियै। भऽ सके हँ एहि सबमे कहीं ने कहीं गलती हमरे छै, ताहि दुआरे आइ नीकसँ तैयार भऽ जाइ छी आ काम पर से एथिन तऽ आइ हुनका हम मना लेबै। आब ज्यादा दिन नाराज नहि रह देबै अपनासँ, कते दिन नाराजगी में ना चलैत रहतै, ताहि दुआरे आइ हेतै तऽ हुनका हम मना लेबै। कहबै जे भी गलती है हमरा माफ करू, हम भी माफी मांगि लेबै, प्यार तक पकड़ि लेबै। यही मेरा घर हुआ और यही मेरा आंगन है। कैसा लग रहा है? बहुत अच्छा लग रहा है। बहुत अच्छा है ना? हाँ। इसी में हम रहते हैं। आज आप कितना अच्छा लग रहे हैं। तुम भी बहुत खूबसूरत लग रही हो शादी के जोड़ी में। हे भगवान, ये हम की देख रहा छी? हमर घर वाला दुल्हा के लिबास में और एक औरत दुल्हन बनल छै, की भऽ रहल छै? जे तू देख रहल छी ना उहे भऽ रहल छै। आ ई दिन के हमरा वर्षों से इंतजार छले, आइ उ सपना हमर पूरा भऽ गेलै और आइ से ई हमर भेले घर वाली। अच्छा, अगर वो भेल घर वाली तो फिर हम के छी? तू भेल ही बाहर वाली। अच्छा, हम भेले बाहर वाली, जेकरा मांग में सिंदूर भर के लेले, मंगलसूत्र पहिरा के, जेकरा साथे सास समाज के सामने शादी केली, वो भऽ गेलै बाहर वाली। ई बाजार औरत भऽ गेलै अहाँ के घर वाली। डार्लिंग, यही दिखाने के लिए मुझे लाए हैं और ये आपकी घर वाली है ना, तो इसे बोल दीजिएगा मेरे परछाई से भी दूर रहेगी, नहीं तो मेरे से बुरा कोई नहीं होगा। अरे चलो रे डार्लिंग, किससे तुम मुंह लगाती हो? सुन, तोरा हम आई दुआरे बर्दाश्त कर रहल छियौ कियाकि हमर अपने सिक्का खोटा निकल गेल, नहीं तो सेकेंडो ने लेग तो तोरा आई घर से धक्का मार के बाहर निकाले में सेकेंडो नहीं। वो तो वक्त बताएगा कि कौन किसको घर से निकालता है। चलो। नाम नाम दुगो आम लिए, नाम नाम दुगो आम लिए, एगो आम देबै बाबू के आ एगो आम देबै माय के। मैं मैं के तू किया काने तुला छियाला में जाके? हां की भेलै? हा देखी ना, देखी ना, दुगो आम लिए गाछे से बीछ के, देखी ना, एगो आम तू खा लिया, ले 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 दा दा, आ एगो आम हम बाबू के देले जाइ छियै, ओहिमे से काटि के हम आ बाबू के, आ तू ओहिमे से काटि के दादू के दऽ दियै, आ तू खा लिया के। हाँ, हम जाइ छी बाबू के दे। बाबू बाबू घोल में हेतै। कहलहुँ आइ अपन दुनू गोटे के सोहाग रात छै, तऽ एहि सोहाग रात के यादगार सोहाग रात बनावे के छै। बाबू डार्लिंग, ये कौन है जो अचानक घर में घुस गया है? डार्लिंग, यही है मेरी पहली बीवी का संतान। बाबू बाबू ये मुगी के छे? बेटा, ऐसे इहे तोहर नव की मम्मी छो आ तोहर देखभाल इहे करतो, आ इहे तोहर मम्मी भेलो। नहीं नहीं, हम अगला कखनो ने मम्मी कह सकै छियै। अरे जे हमरा जन्म देलक ओकरा my कहबै कि हम अगला कहला जेबै my. बाबू तू की कर देला, की कर देला? हमला मैं के लाइते है गल में, तू दो चल मगी के उठा के गल में बचा देला। हमला मैं के ऊपर की बीते किनको पता चला? ए हरामी क्या औलाद, आज मेरा सुहाग रात है और अपने सुहाग रात को ऐसे नहीं बर्बाद होने दूंगी। निकल बाहर, निकल। हे भगवान, हम लोग मैं के घर में लाया तो बोल बाबू तो चल दिया तो लग गए, कल को चल गए की कराल जी। हम लोग मैं के ऊपर की बीते। अगर जो हमर दादा ही बात सुनते तो हमर दादा के दिल पर की बीते, की बीते हमर दादा के दिल पर।